नहि कान की करबै बाप के सुख नहीं चले हुआ तोरा नसीब में हम तऽ अपना लेल सोचै छी कि एगो औरत के ओकरा घरवाला के बिना ओकर जिंदगी की होइ छै हम तऽ एहि उम्र में अभागिन बनि गेली तोर बाप छलखुन बाहर भीतर के सब टेंशन हुनके चलैया एकटा तू बेटा जकरा लेके दिन कटै छलौ कते नीक खुशहाल हमर जीवन चलल नूने रोटी लेकिन सुख से खाइ छलियै बेटा ऊ तऽ ऊ आइए एहन हमर दिन भऽ गेल यऽ कि तोरा बाबूजी के आइ चौथा छौ कुटा कुटी आ हुनका क्रियाक्रम लागल भी किछु नहि छै एकोटा पाइ नहि छै रे बाबू। आइ बाबू रहै छलै तऽ केनियो से आबै छलै तऽ कहै छलै हमर बेटा कतऽ गेल। बुझै छी रे बाबू। आब हमरा के कहतै? हम के बुझै कहतै? छी की एको करबौ। बेर कनी आँखिमे आंसू देखै छै, नोर देखै छै तऽ पूछै छलै बेटा की भेलौ, किया तू कनै छै? एतबी बुझी बाबू खिचड़ी खाइ छलियै सेहो गरीबी में प्रेम से। कहै छलै किया कनै छै? आब हमरा के पूछतै गे माय, के पूछतै? नहीं कान बेटा हम छी न सुन वो सब तऽ भेलै आइ हुनकर चौथा छै घर में किछु नहि छै गाँव समाज के गेल छै खबर आइ लोग एतै सही समाज एथिन एतऽ बैस के किछु बात होतै कि काम काज केना होतै नहि होतै बाबू के सुख सराध। आई बाबू आउ। हाँ हाँ चलू चलू। देखियौ बेचारा चलि गेलै घर से, घर एकदम सुना सुना लागि रहलै घर अगना। से तऽ बात हेबे है, बड़ छिकल लोक छलै बेचारा। देखियौ तऽ आ हा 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 बेटो कानि रहल है, ओकर परिवारो कानि रहल है, तऽ बड़ा अफसोस भेल सुनली तऽ। देखियौ बेचारी के बदन पर जे सफेद वस्त्र एकदम नहि नीक लागि रहलै हन, देखल नहि जा रहलै हन। बैसे जाउ धिया पुता। बैसू बैसू। बैठे छी अपन साहेब। कते दिन भऽ गेलै सरझपिया आर भऽ गेलै? आइए खुटा खुटी चले। अच्छा कहिया है कन सतलहान आ कहिया नौ केस है आ कहिया श्राद्ध है आ कहिया पितरपक्ष है? आइ चौथी रहलै है, आइ से जोड़ लेथुन ना की। अच्छा धोराई बाबू। हाँ हाँ। आइ बुझियो 4 दिन भेलै सरझपिया आर भऽ गेल है, 3 दिन बाद होतै सतलहान, ओहिके बाद फेर 2 दिन बाद होतै, 3 दिन के बाद फेर 2 दिन बाद। अरे ई सब छोट मोट काज बुझियौ, बुझलौ कि नहीं? भोज वाला जे काज है उ 10 दिन पर होय है। हाँ हाँ बुझलिए? उहे 9 दिन 10 दिन पर होय है श्राद्ध। ओहिमे की सब लगतै खर्चा पानी से डिटेल समझा दियौ। हाँ। हाँ। तऽ चूना लाल। सरपंच, सरपंच बाबू हमरा बेसी खर्चा में अहाँ सब नहीं डूबे घर में, किया कि हम दुनू माय बेटा अकेले छी घर में, आ एक तो नहीं तो हम लचरल छी। चूना लाल। अहाँ सब तो जानते हैं। तोरा समाज के लऽ के चले के हो कि नहीं चले के हो? समाज में रहे के हो कि नहीं रहे के हो? नहीं से तो समाज में रहे। अरे भोज नहीं करते तो बाबूजी के केना पैत होते? तब हुनका आत्मा के शांति केना भेटतै? अरे मात्र पितृ देवो भव, माता पिता जे है सबसे बड़का देवी देवता होई आय, ओकर आत्मा के शांति मिले के चाही ने कि नहीं मिले के चाही? उ बेचारा जे चलि गेलै ऊपर, आ हा हा हा, कहियो ओकर प्राण वापस एतै? वएह ने कहै छी। इहे पैत रखतै। गांव समाज के सब जना भोज कऽ दियौ 3-4 टोला में, पूरे गांव में। नहीं हम ओते में 4-5 कुंटल बुझियो दही पोड़ि दियौ। सही बात कहलियै। आ चावल में बासमती चाउर रहे दियौ, आ छेहा परवल आलू के रहतै, कदुआ के रहतै, अदौरी के तरकारी रहतै, बैगन अदौरी के अलग रहतै, सकरौरी रहतै, कढ़ी बड़ी रहतै। अभियो के सब्जी। पिछले बेर देखियो ओकर माय मरि गेल छलै, फूल देखलियै चनमा ना? के। तऽ फूल चनमा के केहन जे भोज माय मरलै, केलकै, तकर थै थै पूरा कऽ देलकै। लिस्ट देखियौ हम रखने छी। हमसब खुद छलियै बैसार में बनबे वाला छियै। की सब खर्चा ओहिमे लागतै पूरा डिटेल बता दियौ। देखियौ आलू के देखियौ। अलग है, प्याज के अलग है, कोबी है, बैगन है, तऽ- एहिके बाद कतरनी चाउर भेलै, रहरी के 10 दालि टीना भेलै। बुझियौ तेले लगलै हुनका, देखा काका, फेर घटि गेलै तऽ मंगला 5 काका। टीना। हाँ हाँ, कम खर्चा में जैसे भऽ जाए, हम तो ओते नहीं सकब, जे सकब से हम खिया देबै अपन कौआरी के। जे पाइ समाज कौड़ी में तोरा रहे के कि समाज के बात बनबी ना? अरे समाज तोरा उधार कऽ देतौ, चिंता केला करै छी? उधार, लेकिन खर्चा के चुकतै? हमर बेटा छोट छै अखन, हमर सबके भऽ कतऽ जेतै, भऽ पागल जेतै। छी अहाँ हैं? कमाय वाला तऽ मरि गेलै काका। कर्जो लेबै तऽ जेहन करू भोज कि थै थै भऽ जाय, तऽ सब दिन होइ है ई सब। सरपंच काका, गांव सब समाज के लोक नाम ले तऽ खेतो तेहन कऽ पतार दियौ, तऽ नहि हम छै, गजरी। एकटा ई घरारी छै बस, आरो किछो नहि छै। हिनका सबके तऽ बुझले आ धूर पर नहीं है चरकटवा वाला जे मकई केने रहियै। साझा छै, ओकर कागज पत्तर नहि छै काका। साझा छै तऽ की भऽ गेल? भऽ जेतै, ओकरो हो जेतै। ई पर हाँ। रहू ने, पहिले लिस्ट देखैयौ ने की सब खर्चा लगतै, कते अमाउंट जेतै, कते तक पहुँचतै से देखियौ, काँटा कहाँ तक जेतै ये। पढ़ के सुनाउ ने की सब लिखल है। काका कनि मिलाइए जुलाइए के करथुन ने। देखियौ, बुझै हाँ। छथिन। अगर डोरा डोरि नाते करबै, मर्दे नाते, तऽ पूरा एस्टीमेट जे है 9 लाख तक ठेक जेतै। के माय गे। डोरा डोरि सिर्फ मर्द नाते। मर्द के किया मतलब खिएबै आ महिला किया ने खुएबै? सबके लऽ के चलबै ना। तऽ महिला के जे खिएबै ताहिमे बुझियौ आओर ओहिमे जोड़ि दियौ तऽ टोटल जे है 15-16 लाख के आसपास बुझियौ काँटा चलि जाइ है। 15-16 लाख? हाँ। काका। जते अपना पंचायत में गांव समाज में जते लोग है। ओते हाँ। पाइ के तऽ ई हमर घरारियो नहि छी। सब जन्ने बुझियौ, सब जन्ने महिला मर्द सब खेतै, पारस आदमी सेहो जेतै। गांव समाज के लोग खुश होय के चाही जे हाँ भोज केलकै धाम गजरी चूड़ा काका, लाल। ई घरारियो बेच देबै तैयो। अरे ढोराई बाबू, ई तऽ बदला है, अहाँ केकरो खेने छियै तऽ अहाँ खिएबै की? बदले ने है लोग। कोन कमा के देबऽ वाला छी? कतऽ से हम पाइ देबै कर्जा वाला के? ई बात अहाँ ठीक बाजली जे कत्ता से पाइ देबै। वएह मुद्दा पड़ेलै, मुद्दा मुद्दा पड़ेलै। पड़ेलै तऽ आब ई कत्ता से देबै पाइ, तब हम दुनू गोटा विचारै छी ढोराई बाबू। हाँ हाँ। देखियौ, अभी मजबूर औरत है, बुझलियै? हाँ। आ मजबूरी में कुछो करे ला तैयार भऽ जेतै। से तऽ सहिए कहै जमीन छी। अहाँ लिखा लिअ। हम? हाँ। कते में देतै, की हेतै से पूछबै तब ने। अरे कते में देतै, 10 लाख के बुझियौ जमीन है। अरे किछु कमे लगबियौ ने, ओ बेचारी के बेगर बेगरता है, बुझलियै? सही बात कुछ छै। कमो करबै तऽ भर दही लऽ लेतै। तऽ चलू 5 लाख में फाइनल करवा दै छी। फाइनल की? फाइनल करू। अहाँ लिखा लिअ। ठीक है, ठीक। 5 लाख दऽ देबै। ठीक है। हाँ। बतिया बतिया। तऽ कत्ता से होतै व्यवस्था? बुझियौ कि व्यवस्था भऽ गेलै। 5 लाख जे है ढोराई बाबू दऽ देतै। हाँ? हाँ, 5 लाख रुपया हम अहाँके देब। अरे अपन एहि आदमी घरारी पर। भेल, हम सब अपन आदमी भेली, कहियो नहि चाहब जे अहाँ सबके गर्दन में छुरी लगाबू की। कहियो नहि, कहियो नहि। अहाँके 5 लाख रुपया देलक ई जमीन के, अहाँ जमीन एकरा नाम कऽ दियौ। ई जमीने तऽ एकटा बचल छै, घरारी रहबै कतऽ हम दुनू बतारी बेटा? अहाँ अपना पति के अथी करबै की नहि? आँय, आत्मा बेचारा के भटकतै। आ बौआ, तू तऽ जानबे करै छी। आँय, हम तऽ सब जानै छी। लोक बाप माय लए की की नहि करै। अब इन्हीं सब कहथुन कि घरारी बेच देबै, क्रिया करम तऽ कऽ देबै, तकरा बाद हम माय बेटा कतऽ जेबै? कतऽ ओकरो चिंता अहाँ नहि करू, ओकरो चिंता नहि करू। अरे 5 लाख रुपया बुझियौ हमहूँ दऽ देलियै की। कते परसेंट पड़ियो? जादे नहि, 10 रुपये सैकड़ा लगा देबै। बाप रे, 10 रुपये? भेलै भेलै भेलै। 10 रुपये सैकड़ा। अरे अपन आदमी छियै ने यौ, गांव समाज में रहै है तऽ अरे आइ काल्हि ने अहाँ देबे करबै पैसा, गाँव से हाँ। थोड़े भागि जेबै। भागि जेबै? जब तक अहाँके जान रहत चाम में तब तक हमसब रहबै। सुनि दैत रहबै मुँह तऽ ठमे पड़ल ठामे रहतै। पड़ल रहतै। आ ओहो सुइद में बुझियौ कोइ अथी नहि है। ई हिनका जे है हाँ। घर लऽ जेबै, बुझलियै? अहाँ तऽ जानबे करै छी जे सही बात कहै छी। हमर कनिया बहुत दिन पहिले गुजरि गेल। आ घर में कोई रहै कोई नहीं रहै नहीं है, ताहि तऽ दुआरे हिनका बेचारी लऽ जाउ रहतै संगे। कनि सेवो सत्कार करत, कनि काम काज करत, घर के चूल्हा चौकी सब कऽ देतै। आ की? दूगो रोटी पकाओ दूगो रोटी पका दे तऽ खायब। आ सही आ बात, रहि सही गेल बात। एकर बात चूना लाल के, तऽ चूना लाल हमर दूटा जे महींस है तकरा तू भरि दिन सानी तानी लगई है, साँझ के चरा के नहा धो के महींस सबके सानी उनी लगा के गोबर रख उठा गोबर देतै। उठा दिए। ना बेटा के उ सब जे है काम काज सब सुध में ब्याज में चलि जेतै की अखन मुँह हमरा ठामे बेटा रह। के पढ़ऽ के उम्र छै। अरे की गाबै पढ़तै, देखतै। जखने बाप मरि गेलै बुझियौ किताब के चैप्टर ओते खत्म भऽ गेलै, की पढ़तै आब? एकर भविष्य आँय? के जे है गठरी तखने बंद भऽ गेलै बंद ने। भऽ गेलै। आब अभी की की पढ़ाबै पढ़तै? कथी लगै छी? पढ़तै तऽ फेर अहाँके किया कमाबै छी? चलू ढोराइ बाबू। आउ कागज लो, सिग्नेचर करबाउ हिनका से। लग अंगूठा दै छियै कि साइन करै छियै? अंगूठा दै छी। लग सुनत ना काका, दुइयो तीन दूर उम्र से छोड़ दीता तऽ एगो तंबू गाड़ के हम माय बेटा रहिती। देखियौ केहन बात अहाँ कहै छै। अहाँ अपना पति के आत्मा के शांति करबेबै कि नहि करेबै? अरे भोज भात करेबै कि नहि करेबै? आँय? फेर हिनका ओहि जमीन पर केना रहे देबै? आँय? वही ना। हमर बेटा पुतहु काल्हि सवाल उठा देतै जे ढोराइ बाबू रुपैआ की केलकै, वएह ने बात भऽ गेलै। तऽ फेर ओकर हिसाब दै पड़त ने अहाँके। ताहि दुआरे जे हमहूँ सब बेटा पुतहु पर छी। लाउ अंगूठा लाउ। लाउ अंगूठा। दियौ। नहि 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 दे, नहि दे। रुकू ना, सादा पेपर पर खाली अंगूठा दिया दियौ, तकर बाद तऽ सब अपने आप वकील तर जाके कोर्ट में जाके कागज लिखा लेब। चलू एकरा रख, चलू आ चूना लाल चल। चलो चल। अखन हम केना जाउ? बाबू के उतरी लेने छी, केना हम कतौ जाउ? हाँ बाद में जायब। अरे 5 लाख रुपया ढोराई बाबू देथिन, 5 लाख रुपया हम देबै आ पिकअप कऽ के, पिकअप पर जते सामान है भोज भात के सब सामान हम लोड कऽ के अहाँके हम आइ पहुँचा देब। 4 दिन भेल हमरा घर वाला के मरला, कम से कम काम क्रिया तऽ खत्म हुआ। नहीं चलू ना, पंचायत भवन गांव के पंचायत भवन है तहाँ पर रहब। चल आओ आओ निकलू, चलू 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 बा, चल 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 चल। अरे हम सब अपन आदमी छियै गांव समाज में, की हम सब कखन तऽ उगावे के काज करै छै, डुबावे के काज नहीं करै छै। सही की बात धोराइ बाबू? कहलियै, हमेशा दुख सुख में हम सब साथ दै साथ दै छियै। छियै। गरीब आदमी के की समस्या है, समाज सब होय है कथी ला लोग के। चल आओ निकलू बाहर। धोराइ बाबू निकल निकल। केवाई लगाओ, फटक लगाओ ठीक से। ताला मार दू। शाम में आके ताला मार देबे, बुझलियै? हाँ ठीक है, लौका चल। 10 रुपया वाला। आइ चले चल चल चल, भोज जगलो सब आदमी भोज खाई है। हाँ। दुनू आदमी चलि आब शाम में हमरा घरे। चल सुनू ना। की? अखन हम दुनू माय बेटा कतऽ रहबै? पंचायत भवन में रहब। ओहिके बाद जब क्रियाक्रम भऽ जेतै, भोज भात भऽ जेतै, सब जन्ना पूरे गांव समाज के लोग सब खा लेतै, तकर बाद अहाँ हमरा यहाँ काम करे चलि आबू, चौका बर्तन करे ला। चलू चल चल चलू ढराई बाबू, चलू निकलू चल। कतऽ जेबी गे? समाज के बजेलिए ये कि हमरा दुख सुख में साथ देते, आ तऽ हमर जे बचल चलिए सब लगे चलि गेलै। रे बेटा कतऽ जेबी रे? रे बेटा रे, समाज के बजेलिए कि हमरा उद्धार हैत, लेकिन समाज तऽ उल्टा हमरा घर से बेघर कऽ के रोड पर राखि देलकै रे। के नहीं दुनिया में ककरो समाज पे भरोसा हेतै रे। ओना में लोग केना करते समाज पर भरोसा रे? देखली भोज कारण घर से बेघर कऽ देलकै। कहै छै समाज की धोनी एक दूसर के रक्षक होइ छै। रे बेटा आइ तक ई सुनै चलिया, समाज से बड़ा रावण के छी रे बेटा, जे घर से बेघर कऽ देलकै रे। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, सोच बदलू आ समाज के बदलू। अरे एहन एहन समाज रहत तऽ कतेक गरीबोके एनाहिते घर से बेघर कऽ देत। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी। अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।